उपस्थित सब आदरणीय महानुभाव आ देश विदेश सँ देखि रहल समस्त नेपाली दिदी बहिनी आ दाजुभाइ सबके हमर सादर प्रणाम। आजु हम ई गामछा आ दौरा सुरुवाल एक संगे पहिरी क अहाँक आगू ठाढ़ छी। ई मात्र कपड़ा नहीं अछि, ई महोत्तरीक माटी सँ सगरमाथाक ऊंचाई धरि जुड़ल हमर अटूट संबंध अछि। जनकपुरक ज्ञान आ काठमांडूक कर्म दुनू मिली क आब एकटा नयाँ नेपाल लिखत। आजको यो शपथ कुनै एक व्यक्तिको विजय होइन, यो परिवर्तनको भोग भएका हरेक नेपालीको विजय हो। हाम्रो हिमाल, पहाड र मधेश हामी छुट्टा छुट्टै फूल हौला, तर आज एउटै राष्ट्रिय मालामा उनिएका छौँ। नेपालमा अब राजनीति भनेको भाषण होइन, डेलिभरी हुनेछ। भ्रष्टाचारको अन्त्य र स्वाभिमानको उदय नै मेरो पहिलो प्राथमिकता हो। कोही पनि नेपाली अब आफ्नो देशमा पराई महसुस गर्ने छैनन्। मधेशक हमर काका काकी, दाई भैया सब, अहाँ सब जे विश्वास हमरा पर देखेलहुँ अछि, ओकर मान हम राखब। मधेश आब मात्र वोट बैंक नहीं रहता, बल्कि नेपालक आर्थिक इंजिन बनता। खेत में पानी, युवाक हाथ में काम आ घर घर में सम्मान, यही हमर संकल्प अछि। जय नेपाल, जय मधेश, जय मिथिला।